आब एते पर आबि गेलै गै। हे, दोसर दोसर साँइ रखने छी आँय? आब एहि उमरमे दोसर कोइ बियाह करतौ? ई की बाजि रहल छी तू आँय? हमर इएह मोन छै छै से टीवी रे, रंग बिरंग के बड़का अथी रे, सबके देखै छी। अरे भाई, एहिठाम किया बैसल छियै? आँय? जतऽ मोन ततऽ हम बैठब। जतऽ मोन हैत ततऽ बैसब। जेहन अहाँके करतू यऽ ओहन अपन हम जे छै भोगै छी। हम नहि जानै छलियै जे अहाँ हमरा कपारमे सटि जेबै, जे सब चीज लए हम बिलाला होइ छी, सब चीज लए हम दुखे काटै छी। अइए तऽ जहियासँ हमरा कपारमे सटल ये, कथीके कमी रखने छी? खाइ लए दैते छी, कपड़ा लत्ता दैते छी, स्नो पाउडर जे कहै छी सब आनि कऽ दैते छी, गहना जेवर जते छै सब आनि कऽ दैते छी। आँय, घरके काज अहाँ करै छी, बाहरके काज हम करै छी, खेत पथारी हम करै छी। कथी करै छी? महारानी जकाँ बना कऽ रखने। मुरई खेत के अल्हुआ अहाँ उखाड़ि कऽ दै छियै, कथी दै छी? है, एना किया बजै छी? सही हम आँय, बाजै छी। लोक सुनत तऽ की कहतै? कथी सुनते? अरे मुड़ी मचरा, सबके घर में टीवी छै, बड़का बड़का एलईडी छै, देखै छै एकदम आराम से देखैत रहै छै में रंग बिरंग के सीरियल, रंग बिरंग के 0.3 सिनेमा। हमरा घर में कथी छै? अहाँके हम कते से कहि रहल छी एगो हमरा टीवी खरीद दिअ तऽ नहि खरीदै छी। अच्छा। नहि टीवी खरीद देम तऽ एलईडी खरीद दिअ, तऽ तहू ना में रुपया नहि, खाली भरि गाँव लगानी लगै छी। टीवी ला हमर बीबी रुसल छै? हाँ। आँय, टीवी कते में होइ छै से बुझल अछि? केतनो में होगा। आँय? कते में होइ छै? 10-20 हजार में होइ छै, 50-60 हजार में होइ छै, 70 हजार हो। हाँ। दोनो ज्यादा पैसा लगै छै। टीवी तऽ जे होइ छै पाइ गाछ में फड़ै छै, डोला देबै पाइ खसतै आनि कऽ दऽ देब। आइ हमरा एकटा कहू, बिना टीवी के जिंदगी नहि बीतै छै? रे मर्दावा, जब बिना टीवी के हमर जिंदगी बीतै तऽ बिना सैनियो के हम रहि सकै छी। चल, कोनो मतलब। अच्छा, यानी आब एते पर आबि गेलै गै। हे, दोसर दोसर साँइ रखने छी? आँय, आब एहि उमरमे दोसर कोइ बियाह करतौ? ई की बाजि रहल छी तू आँय? हमर इएह मोन छै, कहै छै शीशी भरी गुलाब के मैं पत्थर पर फोड़ दूं, अगर हाँ। टीवी नहीं मेरा मिलेगा तो मैं इस दुनिया छोड़ के मैं कहीं और दूसरे साथ चले जाऊंगी। बाप रे बा, टीवी एलो रे अंग्रेजी बंग्रेजी बाजऽ लगले, आ टीवी आबि जेतौ तखन तऽ तोहर भाषा हम बुझबो नहि करबौ। हे, मन के कनि- देखियौ। ए मन के कनि स्थिर केने रह। हम दोसर जे छै से दोसर लगे नहि रहै छी। स्थिर कनि मन के केने रह। हाँ, ने एकर नाम कथी छै देखल छै? हाँ, एकरा ओना बूढ़ पुरान कहै छै लाठी, आ एकरा दुखहरण सिंह सेहो कहै छै, दुखमोचन सेहो कहै छै। हाँ। दुख मोचन रहै चाहे लोचन रहै चाहे फोचन रहै। चुपचाप खाइ ला, खाइ ला ना, तखन से पेट तोहर में इंग्लिश बज्जर भाषण खसा बड़ सुनै देबो। छियौ हम। लकबा वाला, हम तोरा हमे खाइ ला दै छियौ। हाँ, हमरा टीवी अगर नहि खरीदबही, कहै छै सबके घर में देखै छियै टीवी एलईडी सब देखै, कहै छै हाँ, सुतल तऽ हूँ बुझि पलंग गेलियौ पर। ना। आ लगाती अगे, हूँ ताकि अगे। आ टीवी के याद में मेरा बीत रहे सारे रतिया सबटा दिन बुझै दिन। छियौ गै, टीवी कते घर के बर्बाद कऽ देलकै। हैं, ओहिमे की दै छै हम तऽ देखै नहि छी। हम कुछ नहीं बुझबै, हम मम्मी के खिस्सा हमरा नहीं सुना। हमरा टीवी खरीद के आन गट्टा टीवी आते नहीं। बड़ा टीवी लेबा, मार टीवी कहबे त कहबे, कहबे त टीवी कहबे, लेबा। टीवी टीवी जो टीवी लेबा तो आ जे करतब कोई ने बहुत कहत तो सवाल मोदी छै। से तो गहना आइ जब- नतीजा हम कऽ के रखबो। गहना जेवर देबे करियन। ओहि माछ हैं? रात एहने गहना बाकी जेवर खर्चा सब देबे आबै कर छै। टीवी आनि दे, टीवी दोसर के गहना हे, जेवर से केओ दोसर मन नहि ने भरै छै। दोसर के देख के शौक होइ छौ। आइ के होइ बाद छै। जे ककरो अंगना गेला ने, ककरो अंगना गेला ना तऽ कुटि काटि के राखि देब। लेकिन हमरा कुटि काटि के राखि देब। लेकिन हाँ, एक बात कान सुन के खोल के सुन लिअ, अगर टीवी नहि हमरा खरीद देलियै तो जे कोई औरत ने केने हेतै करतौ से अहूँ के हम बेइज्जती कऽ के रखम। आ तैया हम राम नाम सत्य कऽ देबौ, राम नाम सत्य कऽ देबौ, राम नाम सत्य कऽ देबौ। टीवी ला टीवी भरि दिन टीवी हिंदी देख देख कऽ पैसा रहता पलंग पर, हम काज करब आ ई घर में बैठ कऽ टीवी देखता। हमरा नहीं चाहिए हन बीबी, टीवी वाली बीबी। अरे भौजी, की भेल यौ बुआ? हमरा की होत, मतलब मिल गेल तऽ आराम से देखै छी आ सुतल रहै छियै। केना बजै छियै, केना सुतल छियै यौ? तऽ सुतल- जागल छियै तहन ने अहाँ सब बतियाइ छियै, से कहू पहिले। अरे ई न जागल छियै, लेकिन हाँ। पैसा के मामला में सुतले न छियै। अरे तऽ पैसा के मामला में सुतल छियै, टीवी अहाँ से ले ली। हाँ। मानै छियै से तऽ याद है हम तऽ कहलियै ओहो भूलि गेली बुझाइ। एहनो कतौ भेलै भूलि जेबै केहन बात अहाँ कहै छी हमरा एते याद छै जे अहाँ से टीवी लेने छी लेकिन पैसा अभी नहि भेलै ने के पैसा तऽ अहाँके दै के नहि वएह दिन कहती ना कि हमरा टाइम लगत तऽ हम किस्त पर दऽ देती रहे किस्त पर अपन कटैत रहते एक के कहलियै उधारिये दऽ दिअ ना पूरा दऽ देली अरे हमरा घर में मजबूरी भऽ गेलै बुझलियै ताहि लऽ कऽ की कहै छै हमर ससुर नहि छथिन हुनका की कहै छै तऽ हुनका टीवी हमरा सासके ओतऽ दऽ अथी भऽ गेलै। बुझलियै टीवी हमरा ओतऽ दऽ दियौ हमरा नहि ओहन चाही टीवी बुझलियै केना दऽ दिअ जे चीज हम अहाँ से लऽ गेली ओ चीज दऽ दिअ हमरा पैसा होइ छै ने तऽ एक महीना मे अहाँके पैसा दऽ देब हमरा टीवी दै आबे ने तऽ टीवी लहू आबे बुझलियै अब केना आ होइत फिर अहाँ भी नहि घर से छोड़ै उठा कऽ छियै लऽ अनबै एते जबरदस्ती स्वाभाविक है, छै? नहि देबै आँय? पैसा तऽ हम नहि, उठेबे ने एना करब नहि होइ छै घर से उठा कऽ अनबै तऽ अहाँ केनाहिते छोड़ि जे देब, एजेंसी से पर से हम लाबै छी हमर आँय? पैसा लै है कि नहि सबके अहाँके पैसा उधारी लै छै। देली हम लेकिन ओकरा देलियै तऽ हम कहली हन जे अहाँके पैसा नहि लै है ओ तऽ अहाँके पैसा फ्री मे लै दै है लऽ कऽ अहाँ ना बोलै छियै से कहू पहिले हमरा एक महीना मे पैसा होइ छै हम अहाँके दऽ देब हमरा एक बूढ़ा के न, बूढ़ी के मतलब जे अहाँके तऽ एक महीना जेना बुझा दुइये दिन है एक महीना एक महीना दू दिन 30 की दिन रहतै होइए हुनका तबियत खराब भऽ गेलै ओहिमे पैसा सब कर कुटुम देलकै हन लऽ कऽ तऽ एक तऽ हमहूँ अखन दऽ एहन देली, जमाना आबि गेल हन कि टीवी नहि बिके है मोबाइल लोग खरीदे है टीवी टीवी से ज्यादा मोबाइल हमर बिका रहल है तऽ मोबाइल तऽ बिकेबे करै छै तऽ दोकान करबै तऽ जे चीज के घाटा नफा से दुनू हैत तऽ तोरा तें ने अहाँके सस्ता में देली तैयो तें दुआरे चढ़ि गेलियै हम सस्ता में देली सस्ता में देली तऽ कथी बुरा लेली हम अहाँके? पूरा पैसा एके बेर आनि लेब, बुझलियै? हँ तऽ एके बेर देब दू बेर के नहि देब हँ। नहि तऽ नौटंकी करै छी रास्ता फेरा टोकै छी से अरे भाई, कहू नौटंकी पहिले। के की बात है? आँय? नौटंकी भेल की ना अरे कहै छी भाई, नहि दै छी बिजनेसमैन नहि छी, हम करै छी, जहाँ की तहाँ करै मिलब छी? तऽ टोकबे हमरा करब। कहा जाइ छै, हम हम जाइ दऽ छी। दिअ बाप रे बाप अब पाइ खर्चा करू ओहिके लेल की हाल चाल बौआ ठीक है काका तो अपन कहा अपनो ठीक छै कतऽ जाइ छौ घर जाइ छै घर जाइ छौ हाँ अच्छा अच्छा तऽ चल ने हमहूँ कनि चलै छौ तोरे घर पर लाइन एलऽ हाँ लाइन तऽ आयल है अच्छा अच्छा तऽ घरे दिस जाइ छौ ने हाँ चल ने चल ने कथी ले अरे कनि जे छै से एक रत्ती समाचार देखबै सुनै छियै की हँ दिल्लीमे जे छै हाँ। से दंगा फसाद भऽ गेलैए तऽ जा कनि समाचार देखबै छौड़ा रहै छै दिल्लीएमे ने लाज नहि होया कोनो गत्तर में शर्म नहि होइ है बेशर्म छा कि पति तऽ छा आँय एक दिन लोग घर जाए टीवी देखै ला दू दिन जाए है कि सब दिन कथी है है कनिया मनिया घर में रहे है बैठल तोरा चक्कर में घर से बाहर नहीं निकले नहीं खाए नहीं पिए आ तू धरनिया गिने नहीं छा टीवी के आगे में बैठ के है तऽ कते देर हम जे छै आधा घंटा एक घंटा देखै किया छियै। एक सेकंड एक मिनट नहीं तू हमरा अंगना घर नहीं जा बेटी पुतोह के घर है करा बैठल रहे पलथी मार के समाचार देखे है, रामायण महाभारत देखते रहे है हे एना किया बजै छै रे एना किया नहि हे, एना बजै? किया बजै छै किया नहि बाजै? हे, ओका टीवी छौ तऽ तऽ बड़का लोक भऽ गेल तब की बड़का लोक हैं? किया नहीं औकात है ने उपाय है ने जेकर टीवी खरीद लेते औकात पर नहीं जो औकात पर नहीं जो हाँ, कह तऽ देलियौ कथी हँ। पर? कथी पर? बुझली ना औकात रहते तक रहे ने छुछुएता टीवी देखेला न्यूज टीवी देखेला देखेला। समाचार देखेला एकरा से हे ककरो ओहिठाम जे कोइ जाइ छै तऽ ओहिसँ प्रेम बढ़ै छै हमरा नहि प्रेम होना अपनापन चाही। होइ छै हमरा नहीं चाही सबके घर में टीवीए छै टीवी छै कनिया मनिया घर में रहता घोघ तान के कते देर रहते घर में घोघ कते देर तानि रहतै? कऽ हमरे लग घोघ तानै छौ केकरा ले? ससुर भैंसुर हाँ। छौ तऽ तू ने छौ, केकरा नहि ले? नहि हमरे लग घोघ तानै छौ और और लग तऽ उघारे रहै छौ तब की हम ओकर घर वाला छियै हमर भौजाई है भौजाइ अगला घर में छै। हंसी मजाक करत हंसी रहे मजाक टीवी देखली करैत फिल्म रहै देखली आ तखनी जा तखनी न्यूज हे देखली। टीवी खरीद कऽ देखा दे हाय तऽ खरीद ला हे खरीद कऽ देखा हमरा देबै कथी टीवी। ढीम के डरबै छ तू खरीद ला हम ए, ऊपर से ओहन खरीद ला। टीवी रे हाँ। एक रत्ती कर टीवी छौ हैं? हाँ। देखी हत्ते बड़का टीवी एक राती गो है हत्ते बड़का टीवी एते गो। किनबै हम कते बड़का खरीद उपाय है ने ओका ए, शर्म कोनो गत्तर में उपाय- होबे ने करे उपाय पर नहि जो। लाज होया कोनो गत्तर में त खरीद ए। टीवी हमरा अंगना घर में ने टपिया दे कह देले हन नहीं त मारबो करबा मौगी सबके सिखा ओहन टीवी में आगि लागि जाओ आगि लागि ओहन जाओ। टीवी ब्रस्ट कऽ जाओ हाँ, हाँ। हाँ ओहन टीवी खराब भऽ जाओ खराब होतो जहिया ना तो तोरा जुबान पकड़ के घींच लेबा छी टीवी देखे के हाय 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 एने आ एने आ। की बात की बात कनी हाँ? कहलो कि जे रामायण शुरू भऽ गेल हेतै ने आ अथी वाला रामायण के बाद जे सासू एक दिन बहू थी उ वाला के ओ रामायण आ सीरियल हाँ, हैं? हाँ, सीरियल। अपना नहीं औकात छै सब दिन जे मुंह उठा के चलि अबै छै रामायण आ महाभारत अथी कनी देखऽ लए। टाइम भऽ गेलै देखियौ हैं? केवल घुसल जा निकल नहि कहै छी एक दिन चलि आयल दू दिन चलि आयल सब दिन एकेटा लीला अपना एते खेत पथार रखने छथि एक कट्ठा घसकैथिन तऽ राज करथिन हैं कनिया अपना घर वाला के कहै ना छियै तऽ नहि रोज खरीद रोज दै कोनो छै। अपना घरमे नहि ढुकऽ देतनि हम कोनो कुछो कोन खाय ला चोरनी मांगै छी। रहै छै, कोन चुहरनी रहै छै, ककर केहन नजर रहै छै, हम की खाइ छी घर में, दाइ पियै गे छी, दाइ सब गे देखत। कनिया, ओहन हम लबरी चूर लटनी लबरी नहि नहि छी, छी। ओहन हम नहि छी चोरनी चटनी, तऽ हम नहि केकरो कुछो तऽ लै हम छी। घर में घुस के टीवी देखनाइ बंद कऽ देलियै ककरो। माय गे माय, कनिया हमरा देख ना, हमर हमर सास ससुर, हमर बेटा बेटी, हमर घर वाला देखैया, देखा देतू ना, हम अपन काज करै छी। बस आइयो ए, देख। ए, की की आई, की आई? कनिया नहि, हाँ, कह दै छियै ने, जा। हाथ जोड़ै छी निकाल। कनिया। आ गई मैं। कहै छी। केहन अहाँ छी, अहाँके एको रत्ती औरत के कदर उदर जान छै, अहाँके माया नहि लगैया? ना, अपना से बेटा के कमाई ने मुद्रा रखिए, बैंक बैलेंस करिए। माय गे। टीवी नहीं खरीद छो धजिया? की बात जे छै से नहि खरीदैया, आ जाइ छी हम टट्टी बा टीवी खाइ नहि हम खरीदै तेरह छै। नतीजा करबै। नहीं कहै छी। कनिया हे हे प्यार पकड़ै छी। ए, हमर पैर नहीं पकड़ा से कह दै छियै, पाप नहीं चढ़ावत। जात घर वाला के कहिया दिन टीवी किन देतै ना, एकदम चितान पड़ल रहैया त टीवी देखे रामायण आ महाभारत। चलि अबैया मुँह उठा के, तकैत रहतै ना कऽ के कथी के तरकारी छौंकै छी। नहि कहै छी भगवान। देखै छी कोइ देतै बौआ यौ? हाँ। यौ, हमरा तऽ बड़का जरूरी अछि, बुझलियै यौ? कलुआसँ टीवी उधारी लऽ लेलियै, ओकर पाइ नहि दऽ पेलियै हम, से हमरा पाइ अछि तऽ दिअ ने कमसँ कम। देखियौ, हमरा कतऽ से पाइ एतै? केहन अहाँ बात तऽ जनै कहै छियै कि छियै? पाइ के कारोबार हम करै छियै तऽ जेबी में थोड़ी रखने रहै छियै, तऽ जेबी- बैंक में रखने रहै छियै पाइ। तऽ सुन ने, बैंक में रखने छी तऽ बैंक में से छोड़ा कऽ एटीएम में से आब छोड़ा कऽ छोड़ेबै देबै केना? आब पैसा। ओते लंबा लाइन में के जेतै बैंक में खड़ा रहै लए? एटीएम में नहि ने लंबा लाइन में खड़ा एटीएम के हैत। पिने हम भूलि गेल छियै, बुझलियै? पता है नहि, देखियौ। यादे नहि। आब देखे पड़तै बक्सा में कतऽ ओ कागज धयल है, नहि तऽ धयल है, कनि से खोजबै बौआ लिख के यौ, धयल हे है। देव हमरा बड बात कहलक करिक बात। आ ये तऽ बुझलियै, की कर्जा पर कहै छी लोन तऽ? पर कैला पाइ उठा लै छियै, टीवी सब लोन खरीद लै पर छियै? नहि आँय? उठेलियै हन यौ तऽ? बौआ, लोन पर देतै तऽ अकाउंटे से कटि जैतै, लेकिन अहाँके अथी पर माने उधारी लेने छियै, हाथा हाथी वाला पैसा थोड़े तऽ कैला पैसा उधारी देने पुधारी? छियै। पाइ नहि रहत तऽ थोड़े नहि कोनो पैसा चीज बाकी करी। छै, बुझलियै? ताहि दुआरे 5000 रुपैआ दऽ देने छियै लऽ कऽ। टीवी कनि नीक छै आ की कहै छै, हमर धिया पुता देख दोसर अङ्गना चलि जाइ छलै देखै लए, मोबाइलमे नहि देखै छलै, ताहि दुआरे की कहै छै खरीद देलियै बाल बच्चा तऽ के। खरीद देलियै तऽ पैसा दियौ ने। कथी तऽ घरवाला पैसा कमाइ नहि नहि है? छै तऽ कमाइ छथिन तऽ एनरे ओनरे मे उठि जाइ है पैसा, हिनके वाला पैसा हेतै ने तऽ अहाँके लऽ कऽ दऽ देब। हमरा दिअ ने अभी बौआ यौ, हमरा अहाँके पास एते नहीं पैसा अभी अइ, देखै से छियै कहू पूरा पहिले, जेबी खाली नहि। है। कते एगो रुपया अगर हमरा अखन- जेबी में होत तऽ निकालि लेब। अरे अखन ने अहाँके जेबी खाली अछि, लेकिन घरे जेबै, कहै छियै पिन नंबर अथी भऽ गेल, पिन नंबर खोजबै तऽ भेटतै अब ने। अहाँके चक्कर में हम जब बक्सा उकटेल है। बक्सा आँय? नहि, यौ आब तऽ लोक के जन्म तिथि से देखै छियै, जे रहै छै ओ लोक पिन कोड बना लै छै आ ओएह लऽ कऽ लिखै छियै पिन कोड जाइ छै बनल छै तऽ। लेकिन भूलि गेलियै, कतौ बुझलियै? लिख के रखने छियै डायरी में। आब कते है कन पिन कोड पासवर्ड से हमरा नहि पता है, बुझलियै? है देखियौ तऽ तऽ बतायब बाद में। केना अहाँ करै छियै से कहू पहिले। टीवी नहि रहतै तऽ लोक जीबे नहि करतै। किनबै की? हँ, 2 4 5 महीनाके बाद अपने कीन लेबै। हे, कतऽ छियै? एम्हर आउ। की? कहलहुँ की, कने बगल वालीके ओहिठाम जाउ आ देखबै जे ओकरा लाइन काल्हि खराब छलैए, लाइन एलै कि नहि एलै। हँ, एक रत्ती दिल्लीवला समाचार सुनबै, बुझलियै? छौड़ा छै दिल्लीमे ने, सुनलियै ओहिठाम झगड़ा झंझट बड़का भऽ गेलैए दिल्ली सबमे, दंगा फसाद। हँ, कने जाउ तऽ। जाउ ने अहाँ देखियौ, हटू। कहै छै कि हम अपने जे छै से आइ रौ बा, है काना बादमे, कनि जाउ ने एक रत्ती। पहिले सुन, सुन की बात है ने, बादमे हम कानै छी। हम गेलहुँ हन ओकरा अङ्गना के नहीं हमें रामायण देखे ला, से तऽ हमरा लुलकारि कऽ भगा देलक हन। आ उ ललिया कनिया छै से, आ कहलियै कि जे सीरियल के नी सासू एक दिन बहुत ही उ वाला सीरियल के नी देखे के रहे, से हमरा जे छै कंठ पकड़ि कऽ भगा देलक हन। केतनो हम प्यार पकड़लहुँ हन तैयो नहि मानलकै। रे ठुनकी बा, तोरा चलते। आ तऽ गलत चीज जे देखबै जाकऽ आँय तऽ ओकरा खराब नहि लगतै? आँय, अरे ओहिठाम समाचार देखू ने आँय। ओ माने हम रामायण देखे लगलियै तऽ गलत भऽ गेलै, हम जे छै से सीरियल देखे लगलियै तऽ गलत भऽ गेलै, अहाँ जे समाचार सुनबै दोसर अङ्गनामे जाकऽ टीवी भऽ कऽ आइ मरद भऽ कऽ पुरुष भऽ कऽ तऽ से बड़ नीक भेलै। टुनकी बात नहि हमरा सिखबै छै हमरा। है, समाचार से देश दुनिया में की भऽ रहल छै, कतऽ की भेलै, ताहिके जानकारी होइ छै। आ ई सीरियल देखला से कथी होइ छै? रे टटी बात है ने, जब देश दुनिया में की भऽ रहल छै तऽ तोरा आगि लागि गेलो अपना पाइ में, अपना जे छै से धन संपत्ति में। फेर वएह बात। अपना जखन टीवी देखब खरीद ले, तखन आ भरि दुनिया के देश विदेश के सबटा देखैत रहिए जे की समाचार होइ छै, कतऽ की भऽ रहल छै। आ कहै छै जे ढोरही में ढील ला जे छै से कान पर बीड़ी लऽ कऽ चलि देलखिन। बड़का हम बाबू छियै, हँ हम छियै एकदम। ई लाज तऽ शरम हेबे ने करै छनि टुनकी बाकी दुनिया आओर कहै किछु छथिन बजबै? घंटी काका अरे आओर घंटी किछु काका। बजबै? बजबे करबो। बाजि ले। बजबे करबो, थूको देबो। आ जते थूक देबाक छौ आगा पाछा एम्हर ओम्हर, लेकिन टीवी हम किनबो नहि अखन, अखन नहि किनबो। लोक बाजबे करै छै ने, दूटा गाइरे पड़तै ने, लेकिन हम अखन टीवी नहि किनबो। 6 महीना दोसरे ओहिठाम जाकऽ, बुझलियै ने, लेकिन टीवी नहि। दोसर जाकऽ करबही ने तऽ इएह एनाही टोटा उठेतौ आ मारि लाठी से दू फाका का कपार के रख देतौ। सबके बेटी पुतोह घर में रहै छै रे। जे ठोर मुँह एहन रखबै ने तऽ कोइ देखा देतै, बुझलियै ने? जोने, तोरा के जकाँ बुझै है नहि, तऽ तोरा देतौ, जकाँ नहि देखा छै। जोने, जोने रे। टीवियो देख लेबही, ओकरे घरके शिकायत आबि कऽ करबही। टट्टी बात नहि, जोने टीवी देखा दै छौ मुड़ी मचरा तहिने। ई मर्दबा तऽ बाते नहि समझ रहल छै, टीवी खरीदे के नामे नहि लै छै। लेकिन आइ तोरा देखियौ केहन जे छै से कोन कोन लीला करै छौ यार। टटीबा तोरा तऽ टीवी किना कर रहबो, हमहूँ छै एक बाप के बेटी। देख ए कालू छी। हाँ कहू की। अहीं ओतऽ जाइ छलियै? हाँ बाजू ने, दोकान जाइ छी खोले के है, सुबह भऽ गेल, आब लेटो भऽ गेल। अहीं ओतऽ जाइ छलियै, कहलियै की जे मोबाइल बिना तऽ नहि बनै छै, तऽ एकटा मोबाइल सोचै छलियै कि लितियै, लेकिन किस्ती पर लिअ चाहै छलियै, पाइ नहि छी नगद। किस्ती पर लेबै मोबाइल ने? हाँ। और कुछ याद है हमरा ओतऽ जे किस्ती पर टीवी लऽ गेलै खरीद के एलईडी, से अभी तक तऽ सधाल पारे नहि लगल है। पचा लेबै? पचा नहि लेबै, ओ सधा देबै तभिए देबै मोबाइल, बुझलियै? आ नहि मोबाइल पूरा पैसा पर लेला चाहै छी तब आइ काल्हि तऽ मोबाइले ज्यादा बिक्री चलि पूरा रहल है। पैसा रहत ने तऽ अहाँके नहि जैती कह। हाँ पूरा दुकान पर जाके लऽ आयल रहितियै। तऽ पाइ नहि- नहि छै तऽ अहाँके कहलियै किस्ती पर दिया दिया। हम मोबाइल देहू के विचार में नहीं छै, हमर पैसा जे किस्ती बाकी है ना वो हमर टीवी के दऽ दिअ पैसा। ए, अहाँ आ अपना टीवी घर वाला नहि देता की करब? नहि देता की करब से ए, कहू। एहनो कहीं भेलै? आधार कार्ड जमा है? आधार कार्ड जमा है तऽ कथी कोनो हाँ। भग पता पति की चलै छी की? आधार कार्ड आ पेन कार्ड हम नहि बुझै छी किछो। तऽ हमर आदमी जाए तऽ टीवी उठा के सीधे चलि आए, बुझलियै कि नहि? कथी कोन बहक पता हमरा घर में ढुका वाला ना, है? ना, असूली करे हाँ? ला एनाहिते है। कोन बहक पता हमरा घर में ढुका वाला है? लाद फाड़ देबै। ए लात फाड़ि देबै। लै बेर में केना बौआ कालू बौआ कनी हमरा दिया टीवी अभी नहीं है। हाँ तऽ भैया मोबाइल कमाए दिया लगे है। दिया, मोबाइल दिया दिया तऽ मोबाइलो के किस्ती आ टीवीओ के हाँ, किस्ती आ। मतलब हमरा आइ पर पागल लिखल है कि फेर अहाँके मोबाइल दऽ के आरो तऽ हमरा एहि अथी पर करू। ना पागल लिखल छै हाँ। कि एकटा मोबाइल लिए गेलियै तऽ अहाँ हमरा नहि दिया दे अथी देब मोबाइल, अहाँके हम किस्ती जमा कऽ दै छी टीवी के बड़का। तहन किया लेलियै टीवी? तऽ दऽ दियौ टीवी। किया तऽ दऽ दै छी की? हाँ। दऽ दै छी, पाइ नहि देने छी की? तऽ पाइ आधे ने देने छियै आ आधा तऽ पूरा बाकी है। 3 गो किस्ती जमा करै छी, 3 गो। तऽ हमरा लग सब लिखा है, बुझली? बुझलियै? आ 5,500 रुपैयो देने छियै। हाँ। एहन ओहन बात नहि छै। 5,500 ओतबे ककरो भऽ बाप गेलै? के माल नहि छै कि कोनो अतै आ उठा के लऽ जेतै, डाला धरबै आ मोटका मुरई जकाँ हाँ तोड़ा हाँ, जब देबै। एना बजलै तऽ 5 दिन में पता चलि जायत। कहै छै से देख पाइ लियौ। रहतै तऽ दोसर जगह नहि ले लेबै, ई तऽ किस्ती पर लिअ के छलै ताहि लए कहली। देखै छियै दोकान जाइ छियै, घरमे कुछो नहि है। कनिया। की भेलन काका? कतऽ जाइ छथि? गोर लागै छियै। खूब खुश रह, खूब खुश। ठीक छथिन ने? हाँ हाँ हाँ, एकदम ठीक छियै। कतऽ विदा भऽ गेलखिन? तो कतऽ विदा भेला? हमरा सब्जीमे जे नून देबै ने हाँ। से नहि छै, तऽ उएह लए दौड़ कऽ जाइ छियै, बुझलखिन? ओतऽ जेबह? दोकान। ओते दूर दोकान पर जेबह? हँ, गैस बंद कऽ देलियै हन, की करबै से घरमे केओ नहि छै, कहियो नहि गेल छी। की कहै छथि, देखलो नहि छै हमरा दोकान। एकटा काज करऽ ने। की कहत ने? नून बाद में आनि लिअ, कनि चढ़ऽ अपना एहिठाम, हमहूँ तोरे एहिठाम चलल छलियै। कोन काज छनि हिनका से? कोनो बड़ी जरूरी। इमरजेंसी वाला बात? हाँ हाँ। की हाँ। कहत ने? अरे चलबह तखन ने, कनि अरे चलऽ तऽ ने। कहत ने पहिले, कह हमरा तऽ नून नहि जरूर, धिया पुता औतै स्कूल से तऽ खेतै ने। अरे स्कूल से आबऽ में बड़ टाइम छै ने। अरे हाँ कोन ताबे चलऽ काम? आ चलऽ ने पहिने। नहि नहि, कोन काम छै? अरे हमरा हमरा कहथुन कनि पहिले। एक रत्ती समाचार देखऽ के अछि, बुझलह? समाचार हाँ देखैके अछि? बौआ बाहर छै ने दिल्ली में। हाँ। सुनलियै दिल्ली में जे छै से झगड़ा फसाद भऽ गेलैया कए जगह, तऽ कनि मन में डर लागल, एक रत्ती समाचार देखबै जे ओहिठाम के की हाल चाल छै दिल्ली के। हाँ नून तऽ बादो में आनि लेबऽ, कनि एगो चलऽ। चीज सुनत पहिले, एते जे बेगरतियाल छथिन, हमर बाल बच्चा स्कूल से आयत तऽ खाय लए ओकरा हम लेट से बना कऽ देबै, हिनका बैठा दियन टीवी खोलि कऽ। हमरा घरमे छोट दियादनी छै, कनिया मनिया छै, से पहिले कहत हिनका शरम विचार होइ छनि कि दोसर अंगनामे जेथिन देखै लए? अपने किया ने खरीद लै छथि एते बेगरता है, जोर छनि तऽ? कहलकै जे नून कनि लेट से अनबहक आ नून एक कनि दिन लेट कनि से। धिया पुता आँय? लेटे से अथी करतै तऽ मरि जेता की? एहन बात क्या कही है? मरि जती ना, ई मरि जती तऽ नहि खगतै, हमर बाल बच्चा मरत तऽ वंश कथी से बढ़त? आँय? वंश कथी से बढ़त? आदमी रहै ला शरम नहि होइ छै ने करती एहन बात? एक रत्ती के धिया पुता छ हे, ओकरा पोसबाक तऽ एते टा तऽ हमर हैं? पोसल पालल बच्चा हमर दिल्ली में रहैया। दिल्ली में हैं? खरीद लथु ना, खरीद खरीद कऽ ले। देखत। हैं? हिनका लग टीवी छै तऽ ई बड़का लोक भऽ गेला। ओटे देखै छै उधारी हम टीवी लेने छी, ओहि लए हमरा दुनिया के बात कहैया, बाले बच्चा चलते हम टीवी ले लेली, ककरा है, चलते लेली? उधारे आँय? लेने छै आ नगद उधारे लेने छै तऽ नगद हम दऽ लेने दिअ छै। पाइ। हम दऽ दिअ पाइ, दऽ तू पाइ लऽ कऽ दऽ देबै ओकरा। दऽ देबै आँय? पाइ। पाइ नहि छनि तै लए? टीवी नहि आँय? भऽ गेलनि कि बड़का गुमान भऽ गेलनि, घमंड भऽ गेलनि। घमंड तऽ हिनका आँय? भऽ गेल छनि। एहन टीवी में आगि लागि जा, तोरा बजर बजर खस, तोरा करेंट खलिया लागि जा टीवी तोरा में से। बेटा के बजर खसि पड़तौ, बजरवा दिल्ली में दूंगी। ओ भैया, की पूछे छ, बड़ा टेंशन में आइ काल्हि रहै छी हौ। कथी के टेंशन में रहै छै? कते कर्जा उठा के हम दुकान खोललिए हाँ। टीवी मोबाइल के, से तऽ मालूमे होता। हम्म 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 आ की भेल हन, शुरू में बड़ नीक चलल, आ जब विख्यात भेली हन अते आदमी लऽ लऽ ले है टीवी मोबाइल आ किस्ते नहीं जमा करे है। किस्त पर रहते तो हमको तो काटियो लेती अकाउंट से। हाँ। की करे है, उधारी मांग ले, आ जान पहचान तते भऽ गेल कि उधारी दै पड़े है। छौरी बुझला? मोगी के चक्कर में पड़बी ही तो इहे सब न होतो। देखा, आँय? छौरी मगे के चक्कर में का एगो नहीं नहीं, दू तीन आज गो- तक तो हम तोरा कहियो नहीं देखलियो कि कोनो मर्दावा के सामान देत, चाहे मोबाइल हो, चाहे टीवी हो, चाहे फ्रिज हो, चाहे कूलर हो, खाली तू मौगी के मुंह देख देख के दै छी। नहीं हो, बोलबे करे है ना तेरा कि बौआ दऽ दिया हाँ, ना। हाँ, दऽ दिया, दऽ हाँ, दिया। एहन ओहन बात करे है हमर। एक बात कान खोल के सुन ले, अगर कोई भी बिजनेस करी, कोई भी धंधा करी, अगर छौरी मौगी के पीछे तू पड़ गेली तू बिजी चौपट भऽ जेतौ। नेगेटिव पॉइंट से नहीं पड़े छियै, माया देख ले छियै, बुझलहक? तऽ आ माया- सोचै छियै कि दऽ देबै तऽ आर भला भऽ तऽ जेतै। माया अभी और माया रखने रह ना, तऽ कथी ला चिंता करै छै? आइ निकाल तऽ देबे करतौ, माया रखने रह। नहीं हो, इहो बात तू ठीक कहै छ, बुझलह? एहि पर हम कनि ध्यान देबै, बुझलह? ध्यान के पूरा ध्यान दही, कभी भी औरत के नहीं दी, मर्द होइए जे मर्द वाला बात देख, हम तऽ बोली। बेचे वाला आदमी छै, हमरा औरत मरद से कोन मतलब है, ई दै नहि है, वएह दिक्कत भऽ जाए। ना, तू खाली मौगी के दै छी, आइ तक तऽ तोरा मर्दावा के नहीं देखली तोरा दुकान पर। मर्द तऽ एबे नहि करे तब ज्यादा मौगिया के देखै छौ भीड़ लागल रहै, कनिया मनिया से लऽ के बुढ़िया सुढ़िया सब सब रहै। आ सुन ना, अभी तऽ बिजनेसो थप है, कोई कोई लेते अगर मोबाइल टीवी कुछो, हाँ। सब चीज रख छै, एसी फ्रिज सब रहे, बुझला? हाँ, तऽ आब देखबै गाँव में पता करबै, अगर कस्टमर कोइ लेतै कनि तऽ भेज तोरा दिअ, कहि बुझला? देबौ। ठीक ठीक। ओकरा टीवी में आगि नहि लागि जेतै, हँ, कहियो फ्यूज भऽ जेतै, ओहिमे करेंट मारतै, मरि जेतै, सटि कऽ मरि जेतै। हँ, हमरा हमरा अथी केलक। हँ, देखबै जे हमरा घरमे टीवी अछि। आँय गै गै, टीवी कीन कऽ तोरा देखा देबो हम। कनि सन समाचार देखै लए तोरा बुते तो गेलियौ। टीवी खरीदने केकरा सुना रहल छी? तोरा तऽ मुंह में छछारी कर, तोरा हक दे, तोरा भरि मुंह तऽ अब ठीक रही। बजले घरे। बजले गै, दोसर तऽ बजते, तू कनिया छ ना गै, ओहि ओहि मौगी के कनिया नहि छलियै तऽ बजलै तऽ बर्दाश्त कऽ लेलियै। तू बाज ना, तोहूँ बाज, हेक देना मुँहेमे। सब दिना जे छै से कहै छै, हम उठितो बैठतो हरदम हमरा नजरमे टीवी के आ टीवी के यादमे हरदम हम आंसू बहाबैत रहै छी। अपन जे छै से करेजा हमर दू टुकड़ी होइत रहैया टीवी के खातिर। आ ई टुनकी बा टटी बा हमर से नहि बुझै छै। और गैस पर भए गई, ठाढ़ हो, उठ। की ठाढ़ हेबो? उठ। हमरा ने तू सहाय छा, तोहर मुँह ने हमरा सुन ना। देखे के मन होइया। पहिने एकटा कर, हाँ, हे लाठी धऽ दै छियौ, पहिने जते गारि पढ़बाक छौ तते गारि पढ़ि ले, हाँ, आ तब चल टीवी कीन दै छियौ। चल, तू जीतले हम हारलहुँ, चल। आँय, तू टीवी खरीद देबही? गै, विश्वास नहि होइ छौ? हमरा नहि होइया। आँय? हमरा कोनो विश्वास नहि होइया। जकर घर वाला एते मुड़ी मचरा रहते, पूरा गाँव घिनमा घिन कऽ देलक, हमरा नहि रोस। हाँ तऽ चल ना। सबटा जे छै से अथी भऽ गै, रहल यऽ। जे सब तोरा कहलको हमरा कहलकै ना, आ जकरो ने मुँह काट से हमरा चारिटा गारि बात दैया। तऽ सबसँ बड़का टीवी अनबै, चल, बड़का टीवी अनबै, चल। हमरा बुझाइ पड़ैया जे अहाँके दिमाग खराब भेलै, हमरा झूठ बात कहि रहल छी। तऽ पाइ कहाँ यऽ? के चल ना तू, पाइ के कोन कमी पहिले छै? पाइ कहाँ यऽ? आब देख, ये तोरा टीवी से मतलब छौ कि पाइ से मतलब? तू संगे चल ना हमरा। सही है, टीवी खरीद देबै। बाप रे बा, देखियौ ई चमनिया मुस्कान देखे ला तऽ जो हम 2-4 महीना से तरसि गेलहुँ। सही कहै टीवी छी। के नाम सुनिते जा हम तऽ बुझै छियौ, सएह से बेसी प्रिय तोरा टीवीए छौ। हाँ, चल। ओ बुझि गेली रे मुड़ी मचरा, हमरा तू पढ़ा का तकर बाद टीवी न, हम ने तोहर बात मान। कथी रे कने से अथी करै छु कि कान लगै छै? चल चल, टीवी कीन दै छु, चल। सही है जेबै। तऽ कहलहुँ कि हाँ। बड़का वाला दबाल वाला हमरा एलसीडी खरीद दे टीवी आब ए, नहीं हमरा नहि बुझल है एल सी डी ककरा कहै छै आ बी चलू सी ने। डी आ सी सी डी ककरा हम चलू नहि ने। तोरा जे पसंद हेतौ से कीन चल। हाँ, हाँ, ज्यादा चल। नहीं ओकर दाम छै 1,20,000 छै। चलू ने हम अपने पसंद से 1,20,000 छै। बाप देखले छै 1,20,000? बाप आँय? नहि देखने छै। गई, जतेटा जतेटा चद्दर रहे ने ततबे पैर पसारी। चलू ने। आ ओहिठाम जाके टंटा केला ना, हाँ टंटा ओहिठाम जे हम केला नहि तऽ फेर करब बुझला। खाली हमरा जे पसंद है से खरीद। बाप जिंदगी नहि देखलियै तऽ सएह।